नमस्कार, हम किरण। हम अपन चैनल किरण किचनमे अपने सब गोटेके स्वागत करै छी। तऽ आइ हम बनाबऽ जा रहल छी ई परवलके मिठाइ। टेस्ट तऽ बिल्कुल मार्केट जकाँ बनत आ बनेनाइ बहुत ही आसान छै। तऽ चलू शुरू करै छी बनेनाइ। तऽ एतऽ लेलहुँ हम 1 किलो परवल। खाली कनि ध्यानमे ई राखऽके छै जे परवल ताजा हेबाक चाही। तऽ परवलके दुनू काटसँ काटि देबै पहिले, उसके बाद छील देबै। छिलका पूरी तरहसँ उतारि देबै, एहिमे बिल्कुल छिलका नहि रहबाक चाही। आओर देसी परवल भेटै तऽ ओकर बनेबै आओर बढ़िआँ बनत। तऽ इएह देखियौ, छिलका उतारि देलियै। आब हम दोसर अहाँके देखा रहल छी। दुनू तरफसँ काटि कऽ आओर छिलका एहिके उतारि देबै। तऽ बाँकी सबके एहि तरहसँ पूरा पहिले छील लै छी। तऽ देखियौ, पूरा हम छील लेलहुँ, बिल्कुल ही छिलका नहि छै। आब एहिमे बीज निकालऽके छै। तऽ बीज निकालै लए हल्का सा चाकूसँ या तऽ चीरा लगेली, सिर्फ ऊपरवलाके चीरा लगेली आओर चम्मचके डंटी लऽ कऽ हम एहिमेसँ बीज निकालि लेबै। हल्के हाथसँ निकालबै, नहि तऽ फाटि जेतै। एहि बातके ध्यान रखबै जे फटबक नहि चाही। तऽ बहुत आसानीसँ निकलि जायत। तऽ एहि तरहसँ साराके सारा जे छै से हम बीज पहिले निकालि लेबै, ओहिके बाद बॉयल करबै। एहन नहि जे बॉयल केलाके बाद बीज निकालबै, पहिले हमलोग बीज निकालि लेबै तखन ओकरा उबालबै। तऽ चलू एहि तरहसँ हम पहिले बीज निकालि लै छी साराके। तऽ देखियौ, सबके सब जे छै से बिल्कुल खाली भऽ गेलै, अन्दरसँ बीज निकालि लेलियै। तऽ ई परवलके जे अन्दरसँ बीज निकललै ओकरो फेकबै नहि, कोनो रेसिपी एकरा बना सकै छी अहाँ। तऽ चलू सबसँ पहिले देख लै छी परवलके मिठाइ लए हमरा आओर कोन कोन सामग्री चाही। तऽ हम लेलियै ई परवल, चीनी, कुछ ड्राई फ्रूट्स आओर ई खोआ जे घरके बनायल छै। परवलके मिठाइके लेल जे खोआ बनेबै कनि सॉफ्ट बनेबै, आओर खोआ जे बनबै छी जेना अपने सब ओहिसँ कनि सॉफ्ट बनतै। तऽ सबसँ पहिले तऽ 1 किलो पानि हम धऽ देलियै गैसपर। तऽ पानिके बढ़िआँसँ उबालऽके छै एहिठुन। तऽ पानिमे जहन उबाल आबि जेतै तऽ देखियौ पानि उबाल आबि गेलै। आब एहिमे हम डालि देबै कनि खायवला सोडा। तऽ एतऽ हम डालि देलियै 1/4 चम्मच खायवला सोडा। ओहिके बाद एहिमे डालि दै छियै ई परवल। तऽ ई परवल सब एहिमे दऽ देबै। एहिसँ की हेतै, कलर बहुत ही बढ़िआँ एतै, नेचुरल कलर एतै, एहिमे अहाँके कलर देबऽके जरूरत नहि पड़त। तऽ सबसँ पहिले एहिमे कमसँ कम 4 मिनट एकरा उबालबै हम एहिठुन। तऽ ढकि दै छियै ताकि जल्दी उबाल आबि जाय बढ़िआँसँ एहिमे, आ कलरो एहिसँ बहुत बढ़िआँ हेतै। देखियौ नेचुरल कलर छै, हम बिल्कुल एहिमे कलरके यूज नहि केलियै। तऽ एहिठुना उबलैत ई 4 मिनटसँ ज्यादे भऽ गेलै। हम गैस बन्द कऽ दै छियै, तुरन्त निकालि लै छी, नहि तऽ बहुत ज्यादा ई गलि जायत, कियाकि एक बेर आरो उबालऽके छै। तऽ आब एहिसँ बेसी हमरा एहिमे गर्म पानिमे नहि राखऽके। तऽ चलू पहिले निकालि लै छियै। तऽ एहिठाम सब परवल हम निकालि लेली आओर परवलके ठण्डा होइ लए राखि दै छियै। तब तक हम चाशनी बना लै छी। तऽ चाशनी बनबै लए 1 कप चीनी लेलियै आओर 1 कप पानि। कोनो कटोरियोसँ अहाँ मेजरमेंट ई कऽ सकै छी, जतेक चीनी ततबा पानि लेबै। तऽ चलू गैस ऑन नहि केने छलियै, गैस ऑन कऽ दै छियै आओर एहिमे उबाल आबऽ दै छियै। एकरा हम तब तक पकेबै जब तक एक चिपचिपा सन चाशनी नहि भऽ जाय। आओर एतऽ 4टा हम इलायचीके क्रश कऽ कऽ सेहो धऽ देलियै। एहिमे अहाँ केसर सेहो दऽ सकै छियै, केसरके सेहो बहुत बढ़िआँ टेस्ट आबै छै। तऽ ई परवल जे छै से आब किछु ठण्डा भऽ गेलै, एकरा अहाँ हाथसँ छू सकै छी, एतेक ठण्डा भऽ गेलै। आब जे छै से ई परवलके पानि एकदम पूरी तरहसँ निचोड़ि देबाक छै, पानि नहि रहबाक चाही, कियाकि हम चाशनीमे डालबै। तऽ पहिले पानि बढ़िआँसँ निचोड़ि दै छियै। चाशनी करीब करीब 10 मिनटसँ उबलि रहल छै। तऽ पहिले चेक कऽ लै छियै कि चिपचिपापन एलैए कि नहि। हमरा 1 तार 2 तार नहि बनाबऽके, एक उंगलीपर हल्का सा उंगलीमे अगर चिपचिपा फील होइए तऽ बस ओहिठाम परवल डालि देबै, ओहिसँ बेसी पकाबऽके जरूरत नहि छै। सिर्फ पानि बढ़िआँसँ निचोड़ल हेबाक चाही, लेकिन एहनो नहि जे पूरीके पूरी तरह चोखा बनि जाय, एतेक निचोड़ि देबै, बहुत हल्के हाथोसँ निचोड़बै। आब एहिमे हम परवल डालि देलियै आओर 4 से 5 मिनट बढ़िआँसँ उबलऽ देबै एहिठाम। आ गैस जे छै से मीडियमपर रखबै, हाई नहि रखबै, लोपर नहि रखबै, मीडियमपर गैस रखबै। आ जहन चाशनीमे परवल देबै तऽ ओ फेर पातर भऽ जेतै, लेकिन बादमे फेर ओ गाढ़ा भऽ जेतै। जतेक चाशनी गाढ़ा छलै फेर गाढ़ा भऽ जेतै, तखन हम गैस बन्द कऽ देबै। तऽ एतऽ करीब 4 मिनटसँ ज्यादा भऽ गेल छलै तऽ हम गैस बन्द कऽ देलियै। आब पूरी तरहसँ ठण्डा होबऽ देबै, एकदम नॉर्मल टेम्परेचरपर आबऽ देबै। नॉर्मल टेम्परेचरपर एलाके बाद फेर कोनो छन्नीमे दऽ देबै ताकि पूरी तरहसँ चाशनी जे छै से एहिमे सँ निकलि जाय, एक्स्ट्रा जतेक छै। देखियौ एहि तरहसँ छन्नीपर राखि देलियै। आब साराके सारा चाशनी जे छै से नीचा बर्तनमे इकट्ठा भऽ जेतै। तकर बाद हम एकमे तऽ परवल जे छै से पूरी तरहसँ चाशनी जे छै से निकलि गेल छै। तऽ आब खोआ भरऽके बारी। तऽ चलू खोआ देख लै छियै। तऽ देखियौ कतेक सॉफ्ट खोआ छै। तऽ कनि परवलके जे खोआ होइ छै ने, कनि सॉफ्ट बनाएबै तऽ बहुत ही बढ़िआँ लागत। परवल बहुत हार्ड नहि हेबाक चाही। अगर एकर रेसिपी चाही तऽ बता देब कमेंट सेक्शनमे, हम वीडियो डालि देबै। तऽ देखियौ अब सबसँ पहिले तऽ ई ड्राई फ्रूट्सके हम कद्दूकस कऽ लै छियै। एकरा अहाँ क्रश कऽ कऽ सेहो डालि सकै छियै, काटि कऽ सेहो डालि सकै छियै, लेकिन एहि तरहसँ डाललासँ बहुत ही बढ़िआँ लागै छै। कद्दूकस केलाके बाद एहिमे दऽ कऽ बढ़िआँसँ खाली मिक्स कऽ दियौ। बस मिक्स भऽ गेलै। देखियौ खोआ तैयार भऽ गेलै, परवलो तैयार छै बिल्कुल ही। आब सिर्फ भरऽके छै बस, आओर कोनो काज नहि, बस खाय लए मिठाइ तैयार छै। तऽ कते इजी छलै ने, कोनो मेहनत तऽ छै नहि, बहुत ही बढ़िआँ लगै छै खायमे आ बनेनाइयो बहुत ही टफ नहि छै। तऽ अहाँ कोनो फंक्शन अगर मानि लिअ घरमे अइ, 2 दिन बाद बच्चाके बर्थडे, पूरी तरहसँ तैयार कऽ कऽ परवल खोआ राखि लिअ, अहाँ ओहि दिन अहाँ भरिकऽ मिठाइ राखि सकै छी। एक तऽ सस्ता, बहुत ही सस्ता पड़ै छै आओर खाओमे बहुत ही बढ़िआँ लागै छै। घरके छै, कोनो कलरो नहि हम देने छियै, नेचुरल छै। तऽ अहाँ घरमे बनाकऽ एक बेर ट्राइ कऽ कऽ देखबै, बहुत ही पसन्द आयत, बच्चो सब बहुत ही पसन्द करता। अहाँ देखबै ट्राइ कऽ कऽ, तऽ एक बेर बनेबै, अगर पसन्द आयत तऽ प्लीज हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देब आ लाइक शेयर जरूर कर देब आ कमेंट सेक्शनमे जरूर बतायब कि वीडियो अहाँके केहन लागल। अगर नीक लागल हैत तऽ जरूर बतायब, हम आगाँ वीडियो आओर अपन हम मैथिली चैनल किरण किचन पर आओर वीडियो अपलोड करबै, अगर अहाँ सबके सहयोग रहलै तऽ। एहि तरहसँ साराके सारा जे छै से परवल हम बनाकऽ पहिले राखि लै छी आओर ओहिके बाद हम अहाँके देखाबै छी। तऽ देखियौ सब परवलके जे छै से हम भरि लेलियै, कते सुन्दर लागै छै। हल्का सा चाँदीके बर्फसँ सेहो अहाँ सजा सकै छी आ नहि तऽ टूटी फ्रूटी तऽ हमेशा ही घरमे अवेलेबल रहिते छै, अहाँ टूटी फ्रूटीसँ सजा दियौ। बहुत ही बढ़िआँ, बहुत ही टेस्टी, मार्केटसँ कनिकबो कम नहि छै। एक बार ट्राइ करबै, पसन्द आयत तऽ प्लीज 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 हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देब। तऽ फेर भेंट हेतै नेक्स्ट वीडियोमे, तब तकके लिए बाय बाय।